मनसा सब दिन पाइ कमाए, सब दिन पाइ कमाए आ पी जाइ है। आइ सोमवारी कैले छी, भोले बाबा के व्रत कैले छी, आ एकटा रुपैआ ना जे मिश्रियो से हम भोला बाबा के पूजा करू। अच्छा, हे सबूर करो, चलो, बुझलियै? सोचलियै जे एगो कम से कम फूल से आ जल से हुनकर पूजा कऽ लेबै। हुनका वएह बहुते छथिन, बुझलियै ना? तऽ की करबै, पैसा उसा नहि भेजलक बौआ से? नहि। बुझियौ, यानी कि सब दिन खाइए तब दिन ललै है से कहै? हाँ, सएह उपाय हमरा भेलै दीदी। अच्छा, नहि मानू, सब भोला बाबा के महिमा छै, बुझलियै? हम करे महिमा से आदमी छै कि नहि छै। चलू, फूल हम जाइ छी फूल तोड़े ला, कहले जाइ छी फूल तो तोड़ लेब, मंदिर जाय, बुझलियै? तऽ हमरा घर आब प्रसाद सब होइ तऽ मांगल छै हमरा घर फल फूल सब, बुझलियै? कथी लए कानै छी? नहि कानू, हम देब अहाँके फल फूल, अहाँ फैलारे ने करबै। नहीं ये दीदी, फलाहार करे के तऽ हम पानिओ पी कऽ सुति रहबै, लेकिन हम शिव जी के केना के मनबै? हे, हम व्रत कैले छियै। देखियौ, भोला बाबा नहि कहै छथिन जे हमरा सब अथी फल फूल से पूजा करै लेल। हुनका जल दऽ दियौ, एगो पूरी दऽ दियौ, अथी फूल के पत्ती दऽ दियौ, वएह बहुते भऽ जाइ छै। आ नहि कानू, चुप जे दाइ बाबू, देखियौ फूल कते सुन्दर सब छै। नहि कानू ना, देखियौ, अहाँ कानै छियै तऽ हमरो नहि नीक लागैया, बुझली? अहाँ नहि कानू। शुभ शुभ से लोक जाइ छै मंदिर, बुझलियै? कान के नहि लोक जाइ छै मंदिर मे। नहीं दीदी, हमरो मन में ललसा चले जे हम शिव जी के केला, नारियल, मिश्री, आम सब चीज चढ़ाइए, लेकिन की हमरा किस्मत में लिखल छै? जया हम सोचै छियै जे अच्छा से पाबनि तिहार करबै, हमरा साथ ऐसा ही होइ छै दीदी। अच्छा, हे, धीरे धरू, वएह भोला बाबा पार लगेथिन, बुझलियै? की करबै आब, बौआ के पैसा कौड़ी एखन नहि भेल हेतै, ताहि दुआरे नहि भेजने हेतै। हुनके पर ध्यान दियौ, बुझलियै? एना नहि कानू, कान खींच के नहि चलू मंदिर। की जाने गेलै दीदी, हमरा भोला बाबा जांच लै छथिन हमरा। ई परीक्षा लेबे कर छथिन भोला बाबा, ई नहि कहियौ। एक दिन दुख काटै छथिन, एक दिन जरूर लोक सुख करै छै, बुझलियै ना? चलू, भऽ गेल तो लोढ़ाल फूल। नहीं दीदी, प्रसादी नहीं तो कम से कम फूल तो भोला वाला भरपूर ले जेबै, तनिका आरो लोढ़े दियौ ने। तऽ अहाँ कान के फूल नहि तोड़ियौ ने, कनि खुशी खुशी से तोड़ियौ ने, हुनका चढ़ेबै ना। ई बात तऽ ठीके कहले दीदी। हाँ, तऽ लेकिन हम अपन विपत केकरा बतेबै? शिव जी से नहीं बतेबै, भोले जी से नहीं हाँ, तऽ बतेबै। हुनकरे ने बतेबै। हमरा बतेला से तऽ हुनका बतेला से, आदमी के बतेला से नहि ओ दुख हरण होइ छै। हुनका शिव जी के कहबै की ना, तऽ दुख के पार करै छथिन। चलू। दीदी। हाँ। कहली कि एकटा गीत गाबू ने। बुझियौ, अहाँके गीतो पर ध्यान चलि गेल। हाँ। अच्छा, ठीक छै, तऽ उठाउ। उठाओ ने दीदी, आया उठाओ। चलू, चलू ना, चलू ना, मंदिर में जायब, चलू ना। चलू। ठीक। जगह जगह हो महादेव, ककरो काले के काल महाकाल, आ ककरो रोटियो पे नून ना, ककरो बोरे के बोरे नून। आ हमरा तऽ छोट छोट के शादी बियाह भए गेलै, हमरा पे एको रत्ती ध्यान छा आहो बाबा? आ हम एनाहिते रंडवे मरिया? आ कनि मायो दर्द तऽ करौ। आ सब हो के हुनर में हरारू दिया सुनर, हे हो भोले बाबा, सब हो के हुनर में हरारू चाही सुनर। हे बाबा, ए बेर हमरा बेड़ा पार कर दो। बोलू, हम देखै छी ने छोट छोट के शादी बियाह भेल, अगर बेल पाटा हो जाइत रहैया तऽ हमरा कलेजा पटैया। हो बाबा, अबे हमरा बेड़ा पार कर दिअ, आ हमरे जाके बहु दिअ, 3 फीट के बहु दिअ, बेड़ा पार कर दिअ। हे महादेव, तो आठमा सोमवारी करबा, 8 सोमवारी करबा। हे महादेव, बोलू, जाग जाओ महादेव, कनि माया दर्द कर। हाँ। अब तऽ मंदिर पहुँच गेलियै ने? हाँ, पहुँच गेली, पहुँच गेली। आब के कथी लए करै छी एखन आबि? महादेव, ताकि दहो। इएह बाबा के महिमा एखन एनाहिते रहबै। हो महादेव, बेड़ा पार कर दे। जा जा, अहाँके की भए गेल बौआ? ताकि दहो महादेव। तोरा बेड़ा पार कर देबा, सात के आठवां हम करबा। हाँ? की ताकि देलक महादेव? हमरा नहि बियाह, तोरा बियाह भए जेतै हमरा लागैया। हाँ। हाँ। बियाह भऽ जाय? हाँ, बियाह भए जेतै। आइ चलू। से बात छै बाबा, तोरा हम पाँचमा सोमवार के देले, छठा में तू हमरा तकिए देला। की लागै छी, चलू ना। ई तऽ पागल देखा बोलै छै। हमर जोड़ी लगाइए देला ये। बुझा कऽ। अहाँके बियाह भए गेल ये? अहाँके आँखि आर नहि यऽ, नहि देखाइए की? ए, हमरा तऽ लागै नहि बियाह भेल छै। कपार केना फूल रहल छै, नहि बियाह भेल छै तऽ देखियौ। ओ चोट आर लागि जायत की? अहाँ बजर खास आबि ने रहू। अखन साल मे कोन गारि सुनै लए मन करै आब। कहियो बाबा के मंदिर मे पूजा करै। ए बाबा, तू हमरा कलेजा के ठंडा कर देलक हो महादेव। हमर बहू के ताकि देलक, बहू के ताकि देलक महादेव। ई की हमर भऽ बहू जाइ भेट छियै? गेलै हो महादेव। ई की भऽ जाइ छियै ये बौआ? ई दोसर गोटा ये के बहू कनिया ये छथिन। बहू, हमरा बहू छियै, हमरा बियाह करा दिअ हमरा। हाँ, तऽ या तऽ या। या दीदी। माथा के काम करै अहाँके। हमरा तऽ छोट छोट के शादी बियाह भऽ गेल। हमरा अखन हमे रंडवे मरि रहलियै। आइ तऽ माय बाबूके कहियौ ने, रंडवे मरि रहलियै हँ तऽ अहाँ जो एक लड़की खोजि देत, बियाह कर देत, बियाह शादी। आ ई शादीशुदा औरत के हमरा हमरा भगवान ने चाहे 3 फुट के लड़की हमरा चाही। अगर दैया गे दैया, 3 फुट के लड़की चाही? तब तऽ हिनका शादी भऽ गेल छै। हम ये ए बाबा, ए हमरा इएह मंदिर में करा दिया भौजिया, गोर लागै छी अहाँके। जा, ई केना कहै छै, अहाँके माथा मे काम करै लोड नहि यऽ? आँय? बियाह शादी भेल छै हमरा, हमरा से नहि यऽ जे अहाँ एना बोलै छी। ए हमरा साह बना लिअ। सावन आयल तऽ हम सोमवारी करै छी, हम पूजा करायल छी। आ हमहूँ सोमवारिये करै छी, हमहूँ बौए खातिर सोमवारी के तऽ लिए। अहाँ बहु खातिर करै छी, हम से खातिर करै छी, हमरो से बाहर तऽ मंदिर। साइए भेट गेल ने अहाँके? ई कोनो हमरो बहू भेट गेलै। ए बौआ, हिनका साँय भेटल छै, बुझलियै? ए भौजी, अहाँके माया दरस नहि है ना ये? केना माया दरस हेतै बौआ? अहाँ गलत कऽ रहल एकरा छियै संगे ने। उपवास करै गलत छी। कऽ रहल। ये की ने सुख देब? हाँ, खाना पीना बना के खियाब, रात के गोड़ दाबि देब, हाँ, कपड़ा लत्ता बढ़िया खरीद देब। आब सोना का ई 3 गो पिन्है छियै ई तऽ हमर से मंगलसूत्र एते मोटा के सोना हारे पिन्हा देब अहाँके। हम सोना नहि पेरै छियै दोसर वाला, हमरा जहिया से देलक से हमरा कोनो कोनो सुख अरे, देलक की? एने सुनियौ ने। देखो, सुखे नहि भोला छियै। बाबा के पार्वती जी छलखिन ना, पार्वती जी एते लालच केलखिन ना सोना चांदी ला। पार्वती भोले बाबा के चक्कर में पत्थर में रहे आ तब भेटले पार्वती। तऽ एने सुनियौ ने। ओनाहिते हम एने भोला सुनियौ बाबा ने। के चरण में जे हमरा भेट कनि गेल हमर हमरा। कहानियो सुनियौ ने। देखियौ ये बौआ, पार्वती जी छलखिन ने से बड़ जिद्दी करै छलखिन महादेव से जे हमरा गहना जेवर दियौ, सोना चानी दियौ। भोला बाबा हँसि कऽ कहलखिन जे अहाँके गहना जेवर चाही? तऽ पार्वती जी कहलखिन, हँ, हमरा गहना जेवर चाही। तऽ कहलकै, अच्छा ठीक छै, जते लक्ष्मी जीके गहना छै ने ओ अहाँ उठा कऽ लबियौ गऽ आ हमर भेबूत अहाँ आ दुनू दुनू चीजके दुनू पलड़ा पर राखि दियौ जे के भारी पड़ै छै आ के हल्लुक पड़ै छै। तऽ पार्वती जी ओहे कहलखिन, पूरे लक्ष्मी जी से गहना मतलब मांगि कऽ लऽ एलखिन आ एक पलड़ा पर धऽ देलखिन गहना और एक पलड़ा पर भोले जी के भेबूत धऽ देलखिन, लेकिन भेबूत महंगा पड़ि गेलै। ओही दिन से पार्वती जी कहलखिन, नहीं, मेरा तन मन का श्रृंगार भोलेनाथ आप है। तो वैसा ही ये दाल हमरो यानी तऽ कुमार लड़की खोज के न करू बियाह, कियाकि ई दीदी के शादी विवाह हो गेल छै। सोना चांदी बेशक नहीं छै हिनका दुल्हा देले, लेकिन दुल्हा के प्यार दुलार सब पूरा महादेव के जैसे पति के मानै छथिन। तऽ अहाँ हमहूँ सब एकरा केना बियाह बहुत कऽ लेथिन? मानबै, हैं? नहीं नहीं नहीं, ई गलत बात एक छै। कना पे लए के घुमेबै हम। नहीं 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 नहीं। जाओ, खाना पर ला। हमरा ये भौजी दुल्हा बना दिया, दुल्हा बना दिया, ये दुल्हा बना दिया। कबै ते खनबो बना देबै, कबै ते गोरबो दबाई देबै आ कपड़ा लत्ता हम सब धोई देबै। हर मंगल मंगल हम सोमवारी बो के लाके जइबै। ये भौजी, करा दिया शादी ये। नहीं नहीं नहीं, ई सब गलत छै बौआ, ई सब गलत छै। भोला बाबा छै यहाँ पर, भोला बाबा ने अहाँके माफ ए, कर करा पाए। दिया हम। भोला बाबा ने अहाँके माफ कर पाए। जा, हैया, एना नहि करू। ए, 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 ए। बाबा, करा दिया। नहि, जुलुम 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 करै छै। ए, ए। हे भोलेनाथ, ई बालक के बुद्धि दियौ हे भोलेनाथ। हम कपाट पे No, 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 no. हे भोलेनाथ। दे बाबा। हे भोले बाबा, अहाँ सबके अपने ज्ञान दै छी, ई बच्चा के अपने ज्ञान। शिव गुरु चललना पर्वत ऊपर, गौरा सोच करथिन राम। शिव गुरु चललना पर्वत ऊपर, हमरो दिया न चढ़ा दे। गौरा सोच दुनू पलानीए से की भए गेलै? करथिन हम चढ़ेबै कतऽ ने चढ़ायब? शिवा के शोभना सोने के खरमुआ, आ बदन पे मिरग के छालय राम। शिवा के शोभना सोने के खरमुआ, बदन पे मिरग के छालय ई कोन गीत गाबै छियै ये? शिवा बोलबा सब हो के हुनर में हारू दिया सुना। हे भोला बाबा, हे भोला बाबा, छे हम तोरा लिए सोचने रहियै, सोच के आयल रहियै, एगो हमरा तू करि देलहो, मनोकामना हे पूरा भोले बाबा, हम सब करि इतना देलहो। श्रद्धा से एली पूजा करे त प्रसादी नहीं तोरा लगी जुगलो। हमरा एगो फूलो लगा हम पूजा जय- करे ला आइलियै सेहो इला। जय महादेव। Thank you. Har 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 Mahadev. Har Har Mahadev. जय भोले जय बाबा। भोलेनाथ। कर्पूर गौरम करुणावतारं संसार कोइ के गोर लागै छै तऽ फूल दै छै। सदा बसंत हर हर शंभु शंभु शिव महादेव शंभु शंभु शिव महादेव शंभु। जय हर हर महादेव। हे बौआ, एना नहि करू, सुधार जा, बुझली? नहीं भौजी, आप छोड़ दे रहे कि हमारा एने टाइम सुनू ने, नहीं है। हम सुधार देब ना। अहाँके मम्मी पापा के जाइ छी हम कहे। ना आब ना, शादी हमरा बियाह इएह करा देब। बहुत चाही। नी चल ना। इएह इहे बहु भौजी। चाही, ओ दोसरा के बहु है, अहाँके किया बहु बनि जायत?